केकरा से पूछ के गेल छली काज करे गे? केकरा से पूछ के गेल छली काज करे? केकरा से पूछ के गेल छली काज करे? केकरा से पूछ के गेल छली काज करे? कऽ देबै तऽ ने अथी केम्हरो से तसबाही कऽ के तऽ की करतै देखियौ झाड़ू कऽ कऽ खाना भऽ गेल? कतऽ से खाना भऽ जेतै? चलि एली टंटेली कऽ के। लाउ ना, कहियो तऽ नीक बात बाजल करू। ना, कमा जखनी के आबै छै एलियै ना। तखनी एकदम जरले बात कमा बजैत के रहै एलियै, छै। अहाँके गाल में चुम्मा कमा देब। के एलियै। कमौका नहि घरवाला कमेबै तऽ छी के मतलब हमर। की खाना लोक के नहि आँय? भेटतै? बाप रे बा, नहिरा से पाइ मंगा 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 उधारी दोकान वाला सबके लऽ लऽ के लऽ लऽ के घर चलाबै छी तऽ एकरा होइए कि जे मौगी बुझाइ पैसा तहिया के रखने ये। आँय? अरे केनाहितो घर चलबै छियै ने, चलाउ, बुझली ने? केनाहितो पेट भरे के लेकिन चाही। कमेबे नहीं मनसा तो। कमेबे केना? आइ तक हमर बाप दादा कमेबे नहि केलकै, हम कमेबै? तऽ बाप दादा तऽ जमीन जथा चाट के चलि गेलो, आ तो की चटबे? तऽ हमहूँ चाटि के जेबै। बाड़ी में की? बचल है ने 3 ओ। धूर, ओकरा बेच लेबै। बात हाँ। करै छियै एगो पार्टी से। आ रहबै कतऽ? रोड पर? रोड पर? देख, तू हमरा दिमाग में टेंशन नहीं दे, बुझली ने? चुपचाप खाना ला, हम जाब यहाँ से। ओ हम नहि जानै छियै। भानस करबे नहि केलियै, चाउर दालि छीटते नहि छी, कतऽ से कऽ दियै? जेना ई कमा के आयल तेना ठूसल मंगैए बजर खसुआ रे। लोकके मनसाके देखै छी कमाइ छी खोटाइ छी। आब हमरा मन होइए की जे अपने हम निकलि जैती कतहु कमाइ खोटाइ ला। की कहलियै? की कहलियै? फेर एक बेर बस, कथी कहलियै? आब हम निकलबो कमाइ और ला। दिमाग में मारबो, मुंह फुला देबो जे कहि देलियै हम। ना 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 मनसा, आब तू हमरा बड़ तू सुख नहीं देली। जेबही काम उम करे ला, तू घर में रह आ जादे मुंह लगल नहीं ऊ बदल नहीं कर। हुआ वाला छौ। आब हम देख लेलियो तोहर सब कमानी, देख लेलियो कस के नहीं कसाय वाला छै। तो नहीं कमाए वाला छै कहियो जीवन में। हम आब निकलबा जाइ छी, हम ककरो से काज उज मंगै छियै, कहबै कि हमरा धरा दिअ कतौ काज, हम काज करबा। लेकिन तोरा पर आब हम नहीं रहऽ वाला छियै, एहि लेल कि तू बैस के खइहे, हम कमबो। ठीक छौ? देख, जादे तू दिमाग हमारा नहीं खराब कर। चुपचाप जो घर जो आ घर के काम काज कर। ओ। अगर काम काज के बारे में तू सोचली तो बुझ ले, हमरा से बुरा कोई नहीं होतो। अच्छा, नहीं कहै छी। घरमे कहै छी खर्ची ना, रोड पर ढेकार, से हमरा सिखबै छै तो। नैहरा से आन आन के दै छलियो से बुझै ये छै? नैहरा से आनि के दै छी तऽ कोन सा अथी करे? अभी नहि कमाइ खटाइ छै तोरा तऽ आनि के चलते दैयौ। आब हमर नैहरा छूटा वाला यऽ तोरा चलते। जकर लेबै तकर देबै ने रे। ला, हम तोरा से बाबू से बात करै छी। ओ ला, बाबू से बात करै छी। ओकरा कहै छियै कि एक बोरा चाउर, एक बोरा आलू आब आ किछु दालि नहि प्याज सब भेज आब देतै। किछु नहि आबऽ वाला छौ, आब किछु नहि। कते दिन मांग मांग खेबही रे भिखारिया कहीं के? तोहू नहि कमेबे, हमहूँ नहि कमाब, एहन भऽ नहि सकै छौ। एक दू आदमीके कहलियै यऽ, एक जगह फाइनलो छी हमर काम, बुझलै? रखन पढ़ल लिखल छी तऽ हमरा काज नहि भेटतै कोनो? हाँ? ओ, पचमा बुझी? पासी तऽ पढ़ल लिखल छी। हाँ, रसायन कराबै छै ने, ककरा से यार तक आबै छै ने, सब किछु कऽ लेबै। बात तू समझे के कोशिश कर ना। ना, हमर काम फाइनल छौ। जेबही तू कमाइ ले? हाँ, हाँ, तऽ हम जो। तऽ ड्यूटी जेबे जो कमाइ ले। देखी ना तो जो। केना नहि जाइ छी, देखी ना। बाप रे बा, आइ काल्हि के मौगी सब मर्दबा से एकदम तेज भऽ गेलै। आँय, मर्दाबा के लोक मौगा बना दे है, मौगी मर्दाबा बनि जाइ है। नहि मर्दाबा खरतै तऽ मौगी जेतै कमाइ ले? देख, कहि दै छौ, घर से बाहर नहि निकली है। तोरा बुझली ने? घरमे? काम उम करे नहीं जाके हो। 3 धूर बचल है, कन बारी में बात करै छियै, एकटा प्रॉपर्टी डीलर है, तकरा से बेच देबै, खटका देबै हम। सब्जी चढ़ा देलियै हन आ मसाला छेबे नहि करै। सुनथिन के? अहें ओतऽ हम जाइ छलियै। कथी लए हमरा एहिठाम जाइ छलखिन? देखियौ, पैसा जे लेलियै अहाँ, नाम निशान नहि एको रत्ती दै छियै कि हम हैया देब। हमरा बच्चाके बड़ जोर तबियत खराब यऽ। एगो चीज सुनत, परसू अखिन हमरा घरे गेल रहथिन तऽ कहने रहियै ने जे अभी नहि छै, होइ छै पैसा तऽ तऽ देखियौ, तऽ दऽ हम देबनि से 2 महीना तंग में केली पैसा देबनि। एते से दिन पहिले से हम तंग करै छली। आँय? तबियत खराब तखने ने हम कहै छी। अरे तबियत खराब छै तऽ दोसर से लऽ लो, इलाज करवा देथुन बौआ के, से कहत पहिले। आँय? दोसर के हम कते ली? हम उल्टे सबके देन ही छियै आ लेबै तऽ केना लगतै? कोइ दै नहि है। देखियौ, बेर मौका पर इएह से कहै, बेर मौका पर हम चला दै छियै, लेकिन कोइ धोछिया हमरा नहि दै है बेर फेर मौका पर। गार नहि देल कर। देखियौ, तऽ गारि नहि देबै तऽ एना केना होतै? धोचिया निराशिया नहि कहत, अपने ही धोची निराशी छै। नहि दै छै तऽ अहाँके लगे है तऽ दऽ दिअ। नहि दै छियै तऽ हमरा लगे है, हमरा हैत तहन ने देब। चमड़ा खींच लेथिन तऽ दऽ देबनि लऽ कऽ। ककरो से ऐचा पैचा ला सए कमाइ है तऽ की केलक? नहि से कमाइ है, अथी कमाइ है, से कमाइ तऽ हम हिनकर पैसे लेतियनि, हमरा से पैसा है लेत। नहि भाषण करै ककरा छथि। ककरा से हम मांगली, नहीं दै है। आ बच्चा जब हमर उल्टे छोट लल लल लेने यऽ, है, कोई नहीं दै है। लेत गदेल है, ताहि लऽ कऽ हमरो भगवान कष्ट कुछ देने होले छै। हमरा हमरो धिया बच्चा पुता के, उजाड़ तब भऽ सबके हम जेतै ने, बतबै तऽ एतेक छी। हमरा कथी सबके बताबै छै? कथी बतेथिन ई? नहि बेर मौका पर नहीं इलाज करेबै तऽ तबियत और बढ़ि नहि जेतै? तऽ बेर मौका पर हम कहलियै नहि इलाज करबै लए, दोसर आदमी से लऽ लो, तऽ हमरा होइ छै तऽ दऽ देबनि लऽ कऽ। अभी कतऽसँ आनबै हम? नहि से कहत पहिले, ई कतबो कुछ करथिन, चमड़ा खींच लेथिन तऽ दऽ अब देबनि पैसा। अभी आधारो हमरा कार्ड के नहि औंठा छै। काम नहि करा जे छोड़ाइयो लीती रहे। सुनो तऽ, अभी हमरा नहि छै पैसा, हमरा होइ छै ने तहन लऽ कऽ देबनि, बुझलखिन? आ कतबो एना नहि रस्ता पेरा टोकल करो, से कहि मतलब देलियै ने। उल्टे अहाँ लेने छी आ टोकि देली तऽ बड़ उल्टे खराब, अहाँ नहि? लेने छी बड़ खराब। एहन कोन टोकनाइ भेलै? जाइ छलियै हम। अपना काज करे हमर सब्जी काज जरि गेल करे। हैत आँय, तोहर सब्जी लगे दऽ हैत तऽ दऽ देलियै दिअ ने हन, पैसा। एलियै हन। तऽ दऽ देब से हैत तब ने तऽ फेर एना किया कहै छै पैसा लेने छै आ तऽ नहि नहि देब नहि देब तऽ कथी करबै अहाँ नहि देब से तऽ बता देब नहि बता देब देब, बता दै छै काका गोर लागै छी खूब खुश रह खूब खुश रह तू मंगल के कनिया छह हँ कतऽ जाइ छह ड्यूटी से आबि रहल छी एखन अच्छा लेकिन ई तऽ बड़ा अनर्थ वाला बात भऽ गेलै की भेलै ई सब नीक काज छै हैं गामके बेटी पुतोहु छहक तू काज करबहक ऑफिसमे जाकऽ फैक्ट्रीमे जाकऽ तऽ गामके दोसर कनिया तोरा देखा देखी ओहो सब ने बहसि जेतै आँय ओ तऽ एकर मतलब जते ओहि अगरबत्ती फैक्ट्रीमे काज करै छी काका ओ सब गलते छी आ सबके गाँवके लोक बिगड़ि नहि नहि जेतै। हमरा कहऽके मतलब से नहि अछि अरे कहऽके मतलब छै जे छौड़ाके कहितह काज करै लए आँय मंगला घरमे बैसल छ तोरा भेट अरे आब ओहिमे कहथिन कि हमर घरवाला सोझ छै टांग हाथ ओकर ठीक छै नहि कमाइ छै हाँ। तऽ मन के बदमाशी छै ओ नहि कमाइ छै तऽ हम कमेबै ने आ जकर घरवाला लोथ लांगर भेट जाइ छै तकर मौगी नहि कमाइ छै है आ? तऽ तोहर ओकरा घरवाला- गलत है, करही के रहितियै तोहर- तऽ लोथ लांगर के छोड़ के सोच के किया नहि धऽ लेतै नहि नहि तोहर ओ किया घरवाला दूध लोथ काटके- लांगर छ आँय आँ? ओहि फैक्ट्रीमे जे काज करै छै ओ। मजबूरी बस करै छै तोरा कोन मजबूरी हाँ छौ तऽ हमर आँय? इएह मजबूरी छै आँय? काका कि हिनकर भतीजा नहि कमाइ छै नहि तें हमरा आँय कमाइ तऽ नहि पड़ैए। कमाइ छै तऽ मरद के अपना बस में करबहक ना आँय कथी लए दोसर दिन मौगी के रात- संस्कार ना, के ना, बिगाड़ि दिन रहल रात- छह दिन रात हम ढोलो पीटू अंगना में मारा पीटी आ पटका पटकी करू जे लोक के काया जुड़ा जेतै बोहक पोता पोती के आँ हम इज्जत से कमाइ छी काका कह दै केहन छियै इज्जत छौ से तऽ सब देखै फेर छौ फालतू नहीं बुझलह बाजियौ ना इज्जत ऐं? पर उंगली उठावे वाला के तऽ हम जीव घींच लेबै रख लगा फैक्ट्री में काज करऽ वाला ऑफिस में काज करऽ वाला के की होइ छै ना, आ ऐं? हिनकर चारो पुतोह के देखै छी ओहि अंगना 1.5 किलो चाउर हाँ। दिए ने ओहि अंगना आधा ऐ, किलो आटा हमर दिए ने ऐ, हमरा आइ कोन चीज के- परथाने नहि छै कोन चीज के दाइ दाले नहि दिक्कत? छै। आ, काल के माल भात खाइ के संस्कार जीवन जाइ हीन छै हमरे औरत सिखाबै छै नहि नहि कहै छी कोरिया जकाँ घर में घर वाला के बैसेले छथि अपने जाइ छथि ऑफिस में झाँकी मारै लए ताक झाँक करै लए हमरा सिखबै मंगला रे हाँ काका रो दो तऽ नीक जकाँ चलै छी रे तऽ की हैं? तोरा हम विकलांग नजर में आबै छियै नहि पूरा गाममे छै जे मंगला विकलांग भऽ गेलै तऽ ओकर घरवाली जे छै से की करतै तऽ ऑफिसमे नौकरी करै छै फैक्ट्रीमे तोरा हैं? एक में पट्टर बान्हनी है देखै नहि छ हम एकदम शोर पर ठीक छियै रे जब पूरा ऊपरसँ नीचा तक ठीक छी ऐं तऽ जुआनीमे घुन लागि गेल छौ ऐं अरे जे की बाजै अपने घरमे रहै छै आ मौगीके लिपस्टिक तिपिस्टिक कऽ कऽ बैग लटका कऽ जाइ छौ लाज नहि होइ छौ तोरा कथी ला फटै है हैं? तोरा कथी ला फटै हे है आ जखन निकलै छौ तऽ छौड़ा सब कहै छै अरे बाप रे बा रे ककर घरवाली छै रे बाप रे बा आ देखी तऽ कते चिकन छै रे की स्टाइलमे चलै छै लाज नहि होइ छौ हैं रे रे ई की बजै छै तू बता भऽ गेल हो बता भऽ गेल हमर कन्या लिपस्टिक लगा के बैग लऽ के जेतै कमाइ ले और जब तक हम जिंदा छियै तब तक हमर बहू नहि जेतै कमाइ ले बुझलह? नहि कमाइ छै के मतलब कि बैठ के खेबै आ खिएबै अरे भांग तांग खेने छी भांग रे, हम केला खेबै भांग सुन तू ना। खेने छा आ भसिया गेल छा बुढ़ारी में सठिया गेल हाँ, छा तऽ सुन हमर ना। बहू जेतै काज करै ले हैं रे एखने तोरा कनिया संगे हमरा बात तोरा भेल हँ। आँखि में बुझा जाली पड़ गेल हँ जाली? हाँ ताहि रे। दुआरे दोसर के बहू होते तऽ तू हमरे एखनो बहू बुढ़वा समझता। के आँखि छै ने मोतियाबिंद नहि भेलैया जो तकदीरे जड़ल छौ हैं सौंसे निकलै छौ सब कहै छौ हाय भौजी भौजी की हाल चाल हाय हाय चुपचाप रह। करिया कहीं के नहीं तऽ ई मौगी काज करे ला चलि गेलै आ जबकि ओकरा मना केने छलै कि तू घर से बाहर नहीं निकली है जे नमक रोटी भेटै है तू खुआ घर में पड़ल रह। पाइ लै छै लोक चमड़ी खींच लै छै किया भनभना जा रहल छी की भनभना जेबै ई करिया नहि छै हँ ओकर पैसा छै हमरा तऽ देखै छथिन सब किछुके दिक्कत छै ताहि दुआरे की कहै छै झगड़ा केलक बुझलखिन तऽ दऽ किया नहि दै छै और पैसा तऽ पैसा हेतै तहन ने देबै लऽ कऽ चमड़ी घीच लेतै तऽ ककरो दऽ देबै लऽ कऽ पैसे तऽ नहि होइ छै हँ आ ई ललिया जे छै से ललिया एते कानै खीजैत एलै हमरा घरे तऽ हमर बौआ ओकरा नौकरी लगवा देलखिन बुझलखिन नौकरी लगा देलकै हँ नौकरी करै छै आ कते सुन्दर पैसा कमाइ छै देखै छथिन घरवला ओकर नहि कमाइ खटाइ छै तऽ ओ कतऽ जेतै बेचारी एहन काज अहाँ किया केलियै गलती जे नौकरी लगवा देलियै ओकरा घर वाला के लगवा देतियै ओकरा के लगवा देलियै तऽ ओकर ओ घर कनिया मनिया है लोग चले देते गाँव में ओकरा सुनत ने पहिले एगो चीज ओकर घरवला जे नहि करतै नौकरी तऽ कथी भूखल मरतै घरमे हम ई दऽ एथिन एको दिन कोइ खर्चा अरे चला देथिन भूखल नहीं से मरते पहिले बात कहू। बुझलिए आँय? बुझलिए एहन बात ओकरा कहते हाँ घर वाला के धरा देब घर वाला के भेजू हमरा ओतऽ ओकरा जे धरा देलिए ओकरा चले देते लोग घर गाँव में वाला लोग ओकर सुनो तऽ घर वाला ओकर नहि की कहै छै नौकरी करतै घर वाला कहै छै जे बाड़ीमे जे घरारी छै ने दूध उध से बेच लेब आ हम नहि करब नौकरी सब- बेचारी की करतै रहऽ देथिन बात हम अपना घरमे बुझलिए नहि बात हम बुझलिए लेकिन घर में कम से कम ओकरा से पूछ लीजिए हाँ यौ बौआ एहन दिन नहि थे अहाँके जे है से घरवाली आयल छल हमरा लग नौकरी हम धरा दू अरे तऽ कहै छै नौकरी धरा दियौ तऽ धरा सुनऽ देतियै। पहिले नौकरी एहि दुआरे धरवा देलकै हमर बौआ जे घरवाली जे कमेतै ओकरा लाज लागतै जे हमर घरवाली जे है कमाइ लए हम घरमे बैसै छी आ ओ चौक चौराहा पर ताश खेने फिर अथी ताश खेलने फिरै है जुआ खेलने फिरै छै अरे ओ बात हम आँय? बुझलिए बात के से बुझलिए पहिले कहता, लेकिन अहाँ काम पूछ कऽ लीजिए ने देलियै कम से तऽ खराब कम काज, पूछि लै छियै कथी पूछि लेबै हम आँय जाओ जहाँ जाइ छी तहाँ जाओ जाउ जहाँ जाइ छी तहाँ कतऽ जायब हम हमरा से बिन पूछल ई मोगिया चले लागल हमरा से बिन पूछल ऐ कहाँ गेला गे कहाँ गेला गे देखी घरों में नहीं बुढ़वा सही कहलकै के मतलब कि मोगी लिपस्टिक लगा के आ पर्स टाँगि के आ गेल होतै नौकरी करै लए आ याबे दै छियै तकर बाद ओकरा हम आदत छोड़ाबै छियै या तू की भेलै कतऽ जाइ छथि कतऽ जाइ छी अहिना कनि टहलऽ बुलै लए एकटा बात तोरासँ हमरा करऽके छल की भेलै बोलथिन ई जे मंगलाके दिमाग घुमि गेल छै ऐं कहक कोढ़िया जकाँ अपने घरमे बैसल छै आ बियाहके कते दिन भेबे केलैए अरे 4-5 साल पहिने बियाह केलकैए छड़ा ऐं जवान कनिया छै तकरा नौकरी करै लए जे पठबै छै ई सब नीक विचार भेलै एहिमे कोन बेजाय बात भऽ गेलै है मतलब औरत कमा नहि सकै छै ने है कमाए के लेल एकटा उमर होइ छै एखन जवान देखियौ, जोहान छै अहाँ- अगर अगर मानि कऽ चल ऑफिस के बहाने किछु गलत करैत होइ देखियौ, भागिए जेतै बात ककरो नहि संगे होइ छै, सब- तऽ गाम के बदनामी हेतै कि नहि सबके ओहने नहि समझियौ कोइ कोइ एहन कांड करे है तऽ सबके ओहने में नहि बुझियौ आ अहाँ पुराना ख्यालात के आदमी ठहरलियै अभी के जमाना में हाँ पति पत्नी दुनू के कमा के चाही हम हम तऽ हम सोचै छी कि हमरो कोई नौकरी मिला तऽ हम करती हो हो किया नहि तब है जकर कैरेक्टर खराब हेतै सएह ने जेतै नौकरी करे वाला के कैरेक्टरे खराब होइ छै जत कहलकै जे बढ़िया करे कि ओकर बहुत नौकरी तोरे करे, सन हम- सन मौगी सब गाम के नवका नवका ए, कनिया सबके कान भरि भरि कान कऽ भरि भरि कान भरि भरि कऽ हे हमर बस मरद चलती मरद तऽ कथी सबके लए नौकरी छै? धरा देतै देखियौ हमहूँ जाइ छियै ओकरा बस मिले कभी हमरो धराउ हमहूँ करबै देखथुन जा हँ जा, जा सुनै करै। छलियै हँ जे हँ ना तेहने तहूँ छह जा तऽ खुलले छै घरेमे छियै हाँ घरे में छियै कने गिलास पानि दियौ ने कंठ सुखल जाइए कंठ सुखे पानि के तोरा बर्फ मुँह में धऽ दै छौ ए ककरा से पूछ के गेल छली काज करे केकरा से पूछ के गेल छली काज करे केकरा से पूछ के गेल छली काज करे केकरा से पूछ के गेल छली काज करे से त घर में रहे आ तू लिपस्टिक लगा के आँख में काजल लगा के आ पर्स टांग के जाइ छी कमाइ ले तऽ तोनी कमाबे तऽ की करबै अरे बाप रे बाप रे बाप रे के लगल को काम पर चुगली काकी चुगली काकी तोरा तू अंदर जो अंदर जो ऐसे फेर नहीं जे काज उज करे जे कह देलहो त तोरा चार सात टाइम जो अंदर नहीं कमाबे आइ- तऽ जाबो ना तो देखबी ही देखबी ही मुंह कान फुला देबो हम आइ चुगली के हम देखाबै छी सब चुगलखोरी के आदत छोड़ा दै छियै ई हमरा बहू के नौकरी पर लगे तऽ नौकरी पर अपने किया ने जाए खटला कारखाना में अपने जैते ने खटला आइ हम एकरा देखाबै छी कतेक अंगनामे लागल छै कहै छियै साफ कऽ देलक ये चुगली काकी की भेल अहाँ के लाज शर्म नहीं है कोनो गत्तर में हमरा किया लाज आ कि शरम है? विचार अहाँके नहीं नहि है उहे तऽ कहै छी विचार नाम के चीज नहीं है विचार आँय? अहाँके नहि है जे अहाँ एना बजैत अहाँ के छी जे हमरा बहू के नौकरी लगेली हन ये आँय? के छी अहाँ के तऽ सुनू अहाँके बड़ लाज शरम होइया तऽ तहन की कहै छै अहाँ अपने किया ने कमाइ छी हम जे नहि मौगी कमाएब। जे अहाँ कमाइ लए एहन मर्द के तऽ ना मर्द हम नहि कमाक कमाएब चाही, तऽ अहाँके बेशरम ओहिसँ कोन अहाँके। मतलब? आ ओ कोन जे मतलब? एलिहन लड़ै लए नीक कऽ देलियै किया अहाँ। लगली हमरा बहू के अहाँ ना काम पर? किया किया लड़ै? लगली? किया हमरा किया अहाँ कहै किया लए? जाइ छी हमरा कारखाना में कहै खटला? लए आयत अहाँ तऽ किया जाइ छी फैक्ट्री में हम खटला? किया जायब? हमर बेटा कमाइ है लेकिन अहाँ किया नहि बेटा जा कमाइ कमाइ छियै अहाँके कमाइ मे घुन लागल या जवानी मने मे घुन घुन लागल लागल। या बजर खसल या? खबरदार कह दै छी जे हमरा बहू के नौकरी पर खबरदार करै छी। भेजेबै। खबरदार करे छै चेता दै छी हम। घरवाली के साथ के राखू हमरा से किया लड़ै लए घरवाली से सैत के नहि रखली तऽ हमरा की? कहत तऽ हम लगबाइए देबै भाषण लगबाइए करे देबै। लए एलै तऽ अपना घरमे अपना झाड़ू कमाइ लए लगबै। घुन लागल छनि बजर हम खसल नहि छनि, आगि कमेबै। लागल छनि एते हटा कटा शरीर लऽ कऽ कथी करै छी नहि कट्टा कट्टा शरीर के हटा कटा से चौक पर जाइ छथिन ताश खेलै लए जुआ खेलै लए जे मन है आँय? से करबै अहाँके केला फट अहाँके अंगना में छै हमरा मांगे ले हमरा अंगना में किया मांगे ले आबै छी भीख मांगे आबै छी सतबार दरवाजा पर विदा कऽ लेकिन कहि देली हन, आइ के बाद देख ले, अगर हम कनिया गेल काज पर तऽ देख लिअ। बजार खसल छन आ बेचारी जे अनै छै दूगो अहाँ पाइ तऽ केला कमा पटे, कऽ, हम अपन तऽ बैठ के भूख खाइ लागल छी। छै। बैठ के खाइ छी। बैठ के तऽ खेबै। खाना मौगी के कमाइ मौगी के कमाइ खाइ तऽ कैला करे जा हम चेता के जाइ छी, अगर हमर मौगी गेल काज करी तऽ देख ले हमरा से बुरा कोई नहीं होत। हम तऽ जेबे करै छी, लेकिन देख लेबै यहाँ के। देख लेब हमरा करे है अपना खाइ आ तबस खाइ, अपने जतऽ कारखाना खटे से। झटि देबो अखने देखबै देखबै सतबरना ये झाड़ू ठुसि देब सीधे हम। इज्जत करै छियो ना इज्जत करै छी। सीन से कह दै छियो अपना में ठुसि देबो अखने हम सरका देबो नीक जकाँ कुत्ता आदमी कहाँ के रहता ने बेसरम उल्टे नौकरी धरा देलियन चुगली यौ। की केतना तऽ बल- मंगल बा बड़ा स्पीड में जा रहल छ की नया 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 बात सुनलियै हन कथी नया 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 बात सुनै छी बाप रे बाप। घर वाली जैसे अब ड्यूटी पकड़लक है काम पर बड़ा एकदम से धज के चले फेर चुपचाप रह मुंह संभाल के बजा उल्टा सीधा कुछ से कुछ बजैत रहै छै कथी है यौ एमे कथी के बात बुढ़वा कहा के बहुत सबके भजाई है जे मन है से बजे लगै छै अरे काज करे में बुरा बात नहीं है काज करे में लेकिन बुरा एहन बात शरीर और देख के तो हमरा से शरीर आश्चर्य लगा कथी है शरीर में शरीर कथी है क्या तू काम धंधा तोरा कर से हम खराब छी खराब के बात नहीं है तो मेहनत के बात है शरीर लगे की करबा तू हैं शरीर घर लगे वाली जे है नौकरी खटेला अपने भरि दिन चौक पर जे है से माजा मारे छ नौकरी खटला जाए अपन बोझ जाए कारखाना खटला से बुझै छ हम दुनू प्राणी दोसर जाइ के छी बुझै छै, हम दुनू प्राणी जाइ छी दुनू प्राणी साथ जाइ में छी। दुनू प्राणी खबरदार शौक से तऽ तू जाइ छै चाहे हमरे बो कमाइ ला जाए हमरे बो खटला जाए कारखाना हम तोरा नहीं असगरे छोड़ दै छी अपने खटै छै कारखाना मगी खोजा ठिकाना से बुझै छ ओहो मलदा बात अपन करे टेटर दोसर नहीं हारबे नहीं दोसर टेटर टेटर नहीं हारते रहे। अखनो सब खबरदार के चुपचाप रह। खबरदार के बात छोड़ अपन ना पहिले नामे हम मुँह दुनू देखा प्राणी के खड़े छी तोरा नहीं दुनू प्राणी दे खड़े। घर वाली के भेज अपने घर पे ताश खेलैत रहै छी उल्टे नौकरी लगवा देलियै उल्टे हमरा से लड़ै है सब की भेलनि दीदी की हेतै से पहिले कहू लोकके नीको करै छै तैयो झगड़ा खराबो केलकै तैयो झगड़ा नहि ई मंगला नहि छै हाँ। ओकर कनिया जे ललिया छै एलै हमरा लगमे कानैत खीजैत हँ तहन की कहै छै ओकरा हम नौकरी लगवा देलियै अच्छा अहें नौकरी लगेलियै हाँ, हमही बाप रे बाप लगेलियै। एहि ले पूरा गांव में बुझियो ई घंटी बुढ़वा नहीं है हाँ ओकरा बड खराब कि तऽ ओकरा- किया नौकरी करे हमरा कहलक एगो चीज सुनू ने तऽ अहाँके जे कहलक तऽ ओ कमा कऽ की कहै छै दऽ एतै ओकरा घंटी बुढ़वा तऽ सएह ने बुझियो आँय? आ इएह एक बात कहली कि दादा- आदमी सुनू समाज में अगर भरि पेट खेलकै तकरो सेहनता आधा पेट खेलकै तकरो सेहनता ओकरो लोग बखान करै छै ओकरो लोग कुचिष्टा करै छै तहन लोग केना जीतै एहि समाज में बुझियो आँय? ओना केना ओकरा हम करतै? झाड़लियै नौकरी तऽ दिएलियै से हमरो दियौ ने कनि देखियौ ने अहूँ करबै हाँ, किया नहि ठीक करब, छै बाप दिया रे। देबै मे हमरा हम समाज धन मे दौलत है, पैसो है, हम लेकिन लोकके नीक करब। करै छियै खराब नहि करै छियै हाँ। बुझलियै आ मंगला एलै हन जाय तू उतार देलक आ हमरा बहू के अहाँ किया धरेली अब बताउ। बहू के ने बस में रखते कि अहाँ अखन कहलियै आ हन नहि कमेतै तऽ ओकर बहू नहि कमेतै वएह ने अहाँ अभी ओहो ने हेल कहलियै लगै छै हन तऽ अपने कमाय लए जाउ सुनू ने अहाँ अभी कहलियै हन तऽ अहाँ जे अहाँके घरवला ने अपन हटि कऽ राखत हमरा जे नीक लागत ओ हम कऽ देब तब आँय? आ अहाँके घरवला आयत हमरा से लड़ै लए लेकिन आब एहन काज नहि करब बुझलियै इहो कहि दै छी कहबै कि एक तऽ एकटा देखै छियै जात उतारै है अखन होइया मारै जे लए गेल मंगला छलै बौआ ओहन घरे। हमर पति है आँय? हम हमर घरवाला ओहन है आब के कहलक ओहो ओहने भऽ जाय नहि, तऽ नहि, हम नहि, लड़ब नहि, हम सबसँ दुनू मिल के काम आँय? करै लए से चाहै छी, पहिले कहू बुझलियै? हम जाइ छी घरे हमरा काम अछि जाओ बुझलियै देखियौ एतबे केहन कहब। जमाना है नीको उल्टे कऽ नौकरियो दे उल्टे गाड़ियो बात दे हो बाप रे नीक कऽ देलियै तैयो गेलियै खराब कऽ देलियै तैयो गेलियै ए सुना सुना की कथी कहलियै कहलियै हुनका हम जे डाइन जे होइ छै ने हाँ। से एक घर छोड़िए कऽ किछु करै छै अच्छा हाँ। तऽ हिनका हम डाइन देखा दै छियनि है की? तो तऽ डाइनो आँय? से अथी छह फेर मुँह से हे, बात बाजल करो, से गाम कहै के छियनि, है, है, जते कऽ कऽ मौगी बजै सब छथि। छै जानथिन? सबके बर्बाद कऽ कऽ राखि अच्छा देलक। आ ई जते गाँव में बुढ़वा छै आ छोरा छै सबके बर्बाद तऽ ई केलखिन हँ से पहिले हम। कहत। हँ हिनके हे। हाथ सन बर्बाद करे में अपना सुना जुआ सुना खेलै छै, तऽ मरद मरद छोड़ा होइ के छै कहै छथिन मौगी जुआ मौगी खेलै लए, होइ छै बुझलखिन? बुझलक ना मौगी बाप मौगी रे होइ बाप छै, मर्द सब मर्द मौगी होइ के छै। ठेका लेने छै बाबा अच्छा। अहाँके बड़ दिक्कत होइया घरवाला बड़ हाँ। तकलीफ दैया चलू ने हम ओ, नौकरी लगा तऽ एहन कमीशन मर्दाबा खाइ सब- छै एहन मर्दाबा सब हम अहाँ किया ने कमीशन खेबै जब हम कमीशन? जुबान में ताले लगा के कते बजै तऽ कमीशन जुबान दै खींच छह? के फटाक हैं? से बड़ कते सकाइ छी। कमीशन दै कते छह? कमीशन अहाँके कते कमीशन बाप दैया रे जुआ बाप। खेलै छियै तऽ देखऽमे हैं? कते जुआबाजी चिकन करै चुनमुन छियै? छै हैं? देखऽमे तऽ देखऽमे हैं? खराब रहब हम आ ने, गाम के हैं? सबटा अहाँ मौगी बहू के, सँ नीक, हाँ। अहाँ बेटी सँ नीक हे, बुझलियै हे, अहाँ पुतोह सुनऽ, सँ सुनऽ, नीक, एकटा एकटा खराब बात कह। नहि बुझलियै ने हट कऽ बात कऽ, ऑफिस वाला सब ऑफिस वाला सब से कांटेक्ट छ जे छौरी मौगी देबा हैं? आ कमीशन दिहा काल के सौंसे गाम के घिना के रखने हे हमर पुतौह रहिता ना हाँ तऽ ठोट पकड़ के चलि हम टांग पर टांग दऽ कऽ चीर देब आउ ए कहाँ कहाँ चल देली बैठ के लिपस्टिक लगा के बैग टांग के ड्यूटी ड्यूटी तोरा हम मना केने छलियौ कि नहि जरा ड्यूटी मना केने छलियौ ने के चुगली के बात में आके चुगली के बात में आके कैसे खटे ला अरे बाप रे के भाई के भाई खटे ला नौकरी कर जब अरे बाप रे नहीं जेबै। सबसे हमरा गांव घर के लोग सब ताना मारे हैं, ठोली मारे हैं कि तोरा रहते हुए मौगी जाए कारखाना खोजले हैं गे। बदल का छुआ तो नहीं कमाबी त हम नहीं कमाबो। उठ उठ, जब इतने पर तू तुलल छतला देख ला, देख ला। अब हम अपने जेबो कमाई ले, अपने कमेबो, तू घर के काम काज कर। बहुत भऽ गेलै, लोग सब हमरा चले ने दै है, हंसै है दुसै है, जते हट्टा कट्ठा भऽ गेलही आ काम काज नहि करै छी। चल चल तू घर, हम अपने कमाएब, तू बैठ के खइहे। ठीक छै, चल। चल, आ नहि नहि जेबे। आ नहि कमैले तऽ अखन तऽ एम्हरो ओम्हरे काज करै छियौ। दिल्ली बम्बई नहि भाग गेलियौ कमैले तऽ तो देखिए। अपने